नमस्कार, टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत है। हम जानी अखन एकदम जनकपुर में जल्दो बल्दो एक चर्चा के विषय भ चुकल अछि बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद के, जैमे अखन देख सकै छी अपने सब सामाजिक संजाल में अथवा न्यूज सब में जे कार्यकारी निर्देशक के कीर्ति साइन में 4टा कर्मचारी के जे से निलंबित क देल जाय छै, लेकिन हुनका जानकारी नहीं छै। अखन देखल जाय तो हरेक ठाम में जे आगे धार्मिक चीज सब से ओहि सब पर जे से अहाँ के विशेष अखन अहाँ के प्रहार भ रहल छै। बात करी ई जनकपुर बृहत्तर क्षेत्र विकास परिषद के जे एकर काज छै अपनहु छलै जे धार्मिक चीज सबके संरक्षण केना के हेतै, लेकिन एहिमे जे अखन के डेट में एकटा एहन भ चुकल छै ओहिठाम सोचि समझि कऽ जे छै से आदमी सब अहाँ के पर्यटक सब ओहिठाम जेथिन, अपना आर्थिक अवस्था पहिले मौजूद केला के बादे ओहि जगह पर जे छै से आदमी सब ओहिठाम जायवला अवस्था भ चुकल छै, नहीं तो ओहिमे अहाँ के जे एकटा नॉर्मल फैमिली से आदमी सब ओहिमे नहीं जा सकैत अछि। तो एहि के विषय में की एहिठाम अहाँ के केना कऽ एतेक बड़का इशू अखन भ चुकल छै, तो एहि के प्रसंग में आइ हम सब बातचीत करब भीतर जनकपुर क्षेत्र विकास परिषद के निर्देशक वैद्यनाथ पासवान जी संग। हुनका संगे हम सब बातचीत करऽ जा रहल छी। हुनका स्वागत, अपने के स्वागत छै वैद्यनाथ जी। जी धन्यवाद। ई अहाँ के जे हस्ताक्षर केना के कीर्ति भेले से अहाँ के था जानकारी मिली अहाँ? जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। ई अपने के 2081 साल 12/21 गते के दिन सावित्री गिरी जी के पेशी छलै यहाँ के अदालत में, हुनका पेशी छलै, कियाकि हुनका हम जे मुद्दा लागल छलखिन वो ऑफिस में जे 2-3 महीना से अपने के नहीं छलाना, नहीं अबै छलखिन, तो हुनका हाजिरी हम निक करे दै छलियै, तो हाजिरी निक करे के क्रम में ऊ परमादेश में गेला उच्च अदालत में, और कहलन जे वही जाके जब 21 गते के हमरा सबके जे पेशी भेलै अपने के जिला प्रहरी जिला प्रशासन और बृहत्तर और कार्यकारी निर्देशक विपक्षी बना के वो निवेदन दिलक आ मुद्दा दायर केलखिन। तो वही क्रम में वही जे जे बहस के क्रम में शीतल शाह अध्यक्ष बृहत्तर विकास क्षेत्र परिषद के अध्यक्ष श्री शीतल शाह जी की कैलन जे हुनके वकील किशोरी शाह जी वरिष्ठ अधिवक्ता उ की कैलन जे हमरे सिग्नेचर कीर्ति सिग्नेचर वाला अहाँ के 4 गो कर्मचारी के बर्खास्त क देने छी से कह के अदालते में प्रस्तुत कर देलखिन। जे सावित्री गिरी जी के हम से हुनका जे ऑलरेडी बर्खास्त भ गेल छै कार्यकारी निर्देशक के तरफ से। हम जस्ट पछाड़ी में बैसल छली अहाँ के, कैलाकि हमहूँ अपना तरफ से एगो वकील रखने छली अपना बचाव के लेल। ओहिमे जभिए जे अहाँ के ई प्रस्तुत कैलन तो हम देखै छी कि कैलाकि हमरा तो मालूम छै कि हम 4 गो कर्मचारी के बर्खास्त नहीं कैने छी। देखिए कि हम एक क्षण के लागे स्तब्ध हो गेली अपने के। जब हमरा ऑफिस से प्रशासकीय प्रमुख जब हम ऑफिस के हम भेली तो हमरा हस्ताक्षर में ना वही कृत्य कर्मचारी के बर्खास्त होके चाहे अथवा कोनो किस्म के कार्रवाई होती तो हमरा हाथ से होके चाही, लेकिन हमरा हाथ से हस्ताक्षर नहीं भ के जब ये जे देखली हम सुनली तो हम एक क्षण के लागे हम स्तब्ध भ गेली और तुरंत हम अपने के टाइम लऽ के श्रीमान से कहली, श्रीमान एहिमे जे प्रस्तुत कैलन बृहत्तर के जे अध्यक्ष जी जे के तरफ से जे किशोरी शाह अधिवक्ता जे प्रस्तुत केलखिन हँ, जे पत्र प्रस्तुत केलखिन हँ देलखिन हँ, ओहिमे हमर हस्ताक्षर नहीं छै से कहि के हम श्रीमान के सामने में ततेक बेर हम कहलियै और तुरंते बाद में हम फिर भी लिखित तुरंते हम अहाँके प्रस्तुत कऽ देलियै, हम मिसिल में जमा कऽ देलियै श्रीमान के सामने में कि श्रीमान ओ पत्रो हमरा लग अपने के याद छै कृत्य वाला अहाँके देखा सकै छी अपने के, या इहे प्रस्तुत हमरा हमरा भेल छी हम ओहिमे 4 गो के कर्मचारी के। तऽ 21 गते के अपने के ई की कलम, जबकि हुनका सबके जे हमरे स्पष्टीकरण पूछने रहियै, तऽ स्पष्टीकरण अपने के जे पूछने रही तऽ 29 गते के ओ जवाबे देलखिन आ 25 गते के एहिमे लिखै छै इनके बर्खास्त कऽ देत। तऽ अपने आप में ई अपने के रहस्य छै। और एहिमे लिखलो छै कि अध्यक्ष के सचिवालय से जारी भेल छै अपने के ई पत्र, देख ले जाओ अध्यक्ष के सचिवालय, जबकि वो 1-1.5 महीना से होली से पहले निश्चय नहीं आबि रहल छै तऽ ऑफिस में। तऽ जब ऑफिसे में नहीं अलै अबै छथिन अध्यक्ष जी, तऽ ई पत्र जारी केना भेलै? ओ की करै छथिन जे अपना घरे के ऑफिस बना लेने छथिन और घरे में से अपने के सारा खेला करै छै, ड्राइंग रूम में से अपने के खेला चलि रहल छै। की के बेतक प्रसाद के छै जी अखन के अध्यक्ष जी जे छथि ओ अपना घरे के अपना के ऑफिस बना लेने छथि। आ एहिमे अपने देख सकै छी अध्यक्ष के सचिवालय से जारी कयने से कहै एहिमे लिखल छै। तऽ ऑफिस में आबि नहि रहल छै तऽ ई पत्र जारी केना भेलै? अहाँ ओ अध्यक्ष छथिन है ना? जी हाँ, शीतल शाह जी अध्यक्ष छथिन, अपने 72 के निर्देशक छी। दुनू गोटा के बीच में आंतरिक विवाद किया की छै? विवाद कतऽ से स्टार्ट भेलै अहाँ से? अपने के हमरा 1 महीना से सर टर्चर करै छलथिन। कि एहि पर साइन करू, ओहि पर साइन करू, ई कर्मचारी सबके हटा दिअ पड़तै, ई सब कामे नहि करै छै, ई सब मंगनी में पैसा लै छै, ई सब ई करै छै ओ करै छै। अखन एक गए तऽ हम हुनका की कहै छलियै जे कि हम हटेबै ओहि शर्त पर जब हमरा ऐन कानून नियमावली हमरा साथ देते, अगर मिलतै मैचिंग करतै कानून सम्मत होतै हम कार्रवाई करबै, अगर कानून सम्मत नहीं होतै तऽ हम कार्रवाई नहीं करबै हम के। तऽ हमरा से अपने के ई बहुत मतलब प्रेशर करै छलखिन हमरा 1 महीना से, और एहि क्रम से हमरा हुनका बीच में मनमुटाव शुरू भऽ गेलै। और एहि से पहले की भेलै, होली से पहले अपने के एगो घटना बताबै छी हम अपने के। होली के 1 दिन पहले सारा कर्मचारी सब रहे नीचा में उतरल, ओहि दिन ऑफिस नहीं आला। अगर ओहि दिन हम अपने के सारा कर्मचारी के साथ अगर होली हम खेल लेली तऽ कोन जुर्म कर देली? तब हमरा घर में हम हुनका हमरा बोले ना, हमरा कहै छथिन अहाँ एगो साधारण कर्मचारी के साथ, एगो ड्राइवर के साथ, एगो सहयोगी के साथ अहाँ किएक अहाँ अबीर खेल लिअ, हमरा किएक नहीं बजेलिअ? हम कहलियै अपने के हम किएक नहीं बजे, अपने तऽ आउ ने, अपने के तऽ ऑफिस यऽ, अपने के हम कैला हम रोकबी, हम अपनहु रहिती तऽ आरो नीक बात होइतै, संगे संगे सब आदमी खेलती, तऽ ओहिमे हमर कोन देश। हुनकर ई जे सोच देखलियै हम जे अगर हम अपने के हम बड़का अब ओहिके प्रशासकीय प्रमुख भऽ गेलियै, निर्देशक भेलियै, तऽ हम तऽ एकर मतलब हम बहुत बड़ा आदमी भऽ गेलियै से बात तऽ नहि छै। अगर सामान्य रूप से कर्मचारी तऽ हमर परिवार छै, तऽ अगर परिवार छै तऽ हुनका सबके तऽ हमर बिहावो हुनका परिवारे लेखा करक चाही। ओ दम देखाबैके तऽ अखन के समय नहि छै, हम पावर दिखाबैके तऽ समय नहि छै, तऽ हुनका साथ अगर होली हम खेल लेलियै तऽ कोन जुर्म कऽ देलियै? ओही दिन से की केलनि जे हमरा फोटो देखाओ, देखू तऽ अहाँ हिनका साथ केना खेललियै अहाँ होली? ओही दिन से हमरा हुनका प्रति हमरा एक प्रकार के हमरा नफरत भऽ गेल। हमरा जे एते टाके नीच सोच केना भेलै हुनका में आयल, ताहि दिन से हम हुनकर सहारे के बात हम आब हमरा हुनका नॉर्थ पोल और साउथ पोल भऽ गेल। वही दिन से हमरा कथी लगे हमरा वही दिन के हमरा प्रेशर केलखिन जे हमरा केला अहाँ होली खेललियै। ओहि दिन से हमरा 1 महीना से तकर बाद में हमरा ई अपने के चलै छल, अपने के नहीं करबै केकरो तऽ एको गो पर अपने कार्रवाई कैये दिअ। तऽ हम की कहलियै से नहीं, हम सर किनको नहीं हम बरस खास्त करबै जब तक हमरा आइन और कानून और न्याय नहीं हमरा मिलतै तब तक हम नहीं कहि सकै छी से कहि के। लेकिन बीच में ई दोसरे खेला कऽ देलखिन। अहाँके साफे साफ जानकारी नहीं छलै एहिके विषय? जी नहीं। किछो जानकारी नहीं? जी नहीं, कुछ नहीं। आब जरा अपने कहि रहल छै कि हमरो जखन होली के समय में जखन हमरा इंसल्ट एक हिसाब से कयल गेल, ओहि दिन समय से जे छै से हमर हुनका प्रति जे छै से धारणा बदलि गेल। तऽ कहू ई भऽ सकै कि अपनहु पर बहुत बड़का एकटा पैघ ब्लेम लागल छै। हाँ जी, कह। की ई केना कऽ अपने प्रश्न पारबै जे हम ई चीज नहीं केने छी से बात कहि कऽ? तऽ कोन चीज के ब्लेम? जेना अखन अपने कहि रहल छी कि हम हस्ताक्षर नहीं केने छी। हाँ, हाँ, हाँ। एहि बात के हम अपने के ए टू जेड एहि लाइन के हम अपन सिग्नेचर के हम अपने के दोसरो सिग्नेचर अपने के देखा सकै छी। ई अपने नेपाल के कोनो भी लैब में लऽ जाय, अपने के एक आदमी अपने के 10 आदमी के एक बैठा दै छी अपने के, हमर सिग्नेचर अपने के देख लिअ, अपने ही पता लगा सकै छी कि हमर सिग्नेचर नहि छै से कहै छै। प्रहरी के उजरी अपने देलियै? जी, दऽ देने छी। की भेलै? अपने के हम सी डी ओ साहब लग गेलियै समय, अगर नहि रहिती तऽ हम सी डी ओ साहब लग जाइके साहस नहि करितियै, अगर गलत रहिती तऽ हम साहस नहि करितियै। हम सी डी ओ साहब लग गेलियै, बार के हम पूरे हम जानकारी करेलियै सी डी ओ साहब के। सी डी ओ साहब कहलखिन होइन ये तऽ कते मुद्दा हाल्नु पर्छ। तब हम की केली, सी डी ओ साहब से 27 गते के दिन हम जाके की केली जे हम दर्ता करा के ओ जा सर को सी डी ओ साहब ले टोक उक लगा देलखिन और उ पेपर लऽ के प्रहरी कार्यालय में सरकारी वकील के कार्यालय में सरकारी वकील के साथ सेहो तऽ सरकारी वकील अपने के सिफारिश कऽ देने छै फौजदारी संहिता 2074 के 5(2) के अनुसार कार्रवाई करे के लेल, से अपने के जिला प्रहरी कार्यालय के अपने के सिफारिश कऽ देने छी। तऽ ओ नहि आलटाल करै छलखिन हँ तऽ हम की केलियै पोस्ट के द्वारा अपने के सेहो हम पेपर पर अपने के ई अपने के कृत्य जलसादी वाला हम अपने के हम निवेदन दऽ चुकल छी, अपने जिला प्रहरी कार्यालय में अपने के हम दऽ चुकल छी। ई निलंबित भेल कर्मचारी सब अखन तक जे छै से ड्यूटी में छै? जी छै, हुनका सबके हम हाजिरी करेने छी। करा ओ सब केना के पुष्टि हुनका सबके मतलब करबै जे ओ सब ड्यूटी में छै से बात? तऽ हुनका सबके हाजिरी कराबि रहल छी, हुनका सबके जे ड्यूटी छै से सब करि रहल छी पूरा। अखन एतेक चीज भेला के बाद में उम्हरसँ जे छै से कोनो प्रकार के अदालत से होय अथवा प्रहरी कार्यालय से कोनो एहन प्रकार के हुनका सबके? हुनका सबके कोनो नहि छै। केना छै अपने के कोनो अगर विशेष अदालत में अगर केकरो मुद्दा चलल अछि कर्मचारी के, तै कर्मचारी के मात्र अपने के हाजिरी नहि करा सकै छी, से अखन तक लके नेपाल के नियम ऐन कानून बतबै छै। तऽ हुनका सब एहन ढंग के कोनो नहि छलैया कि कतौ नहि छलैया अपने के अदालत से चाहे कतौ से कि हिनका सबके हम हाजिरी नहि करा सकै छी, कतौ नहि एहन ढंग के प्रावधान और सिस्टम नहि देखला के कारण से हुनका सबके हम हाजिरी करा देलियै। बेहतर जनकपुर क्षेत्र विकास परिषद लंबा समय से अपने के थप कहे तऽ बोल जे फंस गेल छै ने, एहन अवस्था मतलब केना के एलै आ अखन जे ई बंद भेला के कारण से की की समस्या सब अहाँके उत्पन्न भेल छै? अपने के 17-18 महीना से कर्मचारी सब अपने के तलब नहीं खिने छी। ई 25 महीना से जहिया से सर एलखिन हँ, शीतल सर एलखिन हँ एहिमे, ओहि दिन से ई समस्या शुरू भऽ गेल छै अपने के। कैला कि उ मतलब कर्मचारी के द्वंद में और अध्यक्ष के ताहि समय में अपने के 2 बरस तक 3 बरस तक कार्यकारी निर्देशक नहीं छला ओहिमे। आ कतेक साल अपने के भेल छै खास? हमर तऽ भरखरे अपने के 10-13 से हम अपने के नियुक्ति भेली, भरखर 3 महीना हमरा भेल। 3 महीना मात्र भेल छै। जी। तो अपने केना कहि देली जे शीतल जी के समय से जे तऽ जब ये जब हम अयली अपने के ऑफिस में हाजिरी भेली तऽ सारा कर्मचारी हमरा अपने के समस्या तऽ सुनौती कयलक कि प्रशासकीय प्रमुख तऽ हम छियै, तऽ ओहिमे के सारा कर्मचारी सब सर हमरा ई समस्या हव ओ समस्या हव, कोइ कोइ तऽ डोरी लऽ के घूमै छलै जे कि हम फाँसी लागि जायब, हमरा 17-18 महीना से तलब नहि। आब हमरा डर लगै छल, कहलियै बाप रे हमरा ऑफिस में कहीं जे कहीं ई सब आत्महत्या कऽ लेती तऽ सारा हमरा सबके अध्यक्ष जी पर ऑफिस पर प्रति आर कोई बहुत भारी एगो समस्या भऽ जेतै। तऽ हुनका से ठीके छै अहाँ सबके समस्या हल होतै, अहाँ सबके समस्या होतै जे तलब के जे समस्या छै विकराल अवस्था छै से अहाँके सोल्व करि देतै, अहाँके हम वचनबद्धता छी, अहाँके हम ओहिमे लागल छी। मंत्रालयो गेली अपने के, ओहिके लेल हम अहाँके पहल केली, सबतर से अहाँके पहल सब शुरू करि रहल छी कि हुनका सबके समस्या अहाँके केना। तऽ जब जे कर्मचारी सब अपने के तलब नहि पेलै ने, तऽ नहि पेला के बाद में कर्मचारी से सब मुद्दा अपने के उच्च अदालत में दल के पाटन उच्च अदालत में, तऽ वही से अपने के हिनका पर अध्यक्ष जी पर तऽ अपने कि तऽ 1 महीना के और देने छथिन कि अदालत नोटिस कऽ देने छथिन कि हिनका सबके तलब खुआ दिएके छै, कर्मचारी सबके तलब खुआ दिएके। तऽ ई के वजह से हम नहि खुअबै से कहि के अध्यक्ष जी की केलनि से सर्वोच्च अदालत में रिट दायर कऽ देलथिन। तऽ ओहि दिन से अपने के ये समस्या आइ से समस्या नहीं छै, 25 26 30 महीना से समस्या छै अपने के। 6 महीना हुनका तऽ ऑफिसे में नहीं घुसे देलकै कर्मचारी सब। मतलब कहल जाय तऽ जे आज शालिग्राम जी छलखिन जी, तऽ हुनका से जे छै से समय से विशेष विवादित जी विवाद गेलै जे जी जी अपन के अवस्था में विशेष विवादित देखल जैसे नीत भेलखिन तऽ जी हाँ भैया से विवाद विवाद में रहलखिन, ओ कहियो नहि विवाद से अपने के बाहर गेलथिन। और जी कर्मचारी सब जखन जे पैसा नहि पबै छै किया नहि आवाज उठबै छलखिन? किया तऽ 1 महीना में 2 महीना आबि जखन घर परिवार चलाबऽ में ठीक छै तऽ ओ सब किया नहि आवाज उठबै? कतऽ जाके फेर हुनका सबके आवाज देल गेलै? जी नहि, आवाज उठबै छथिन ओ सब, ओ सब सारा ये से मंत्रालय तक अपने के ओ कहि रहल छै, सी डी ओ साहब के पटक पटक जानकारी करेने छै, हमरा मार्फत अपने के हम मंत्रालय के जानकारी करेने छी अहाँके एहन के अवस्था छै अपने के ओ सबके। तऽ ई सब अपने के जे एगो आस में कोनो कर्मचारी सबके अपने के उपदान पाबऽ के लेल बहुत कर्मचारी अपने के है कुछ एहन कर्मचारी सब जे कुछ महीना के कोई 5 महीना के कोई 10 महीना कोई एना कऽ के छै अपने के कुछ कर्मचारी। तऽ ओ सब बुझै छै कि हम कुछ भऽ जाय हमरा सबके जे ओ मिलत उपदान सेहो नहि मिलत, तऽ ओहिके आस में और ओहिके हमरा मिलत सरकारी छी तऽ हमरा मिलबे करता, आइ निकाल्हि मिलबे करता, ताहिके आस में ओ सब अबै छथिन। लेकिन पीड़ा और दुख और जे जहाँ जहाँ जाइके छै से बात नहि रहै छै, तऽ उच्च अदालत में मुद्दा कैला केलखिन ओ सब, तऽ ओ सब तऽ पहल तऽ केने छै तलब के लेल। तऽ उच्च अदालत अपने के नोटिसो कऽ देने छै कि अपने के खुआबे के छै से कहि के। जी जेना अखन सेवाग्राही सबके केहन तकलीफ सब भोगऽ पड़ि रहल छै? अपने के खास करके एखन तऽ विकास बजट अपने के जीरो छै। अपने के जे बजट छै से अपने के तलबे भत्ता में सीमित छै। परिक्रमा के लेल अपने के 10 लाख रुपया छलै प्रत्येक साल के लेल हमरा सबके छुटियाल जाइ छै परिक्रमा में खर्च करके। जे मीन्स और जे उद्देश्य से ई संस्था अपने के एस्टेब्लिश भेल छै, जे उद्देश्य से अपने के स्थापना भेल छै, ओ उद्देश्य के अनुरूप काम नहीं भेलै अपने के। जे संस्कृति के, जे पर्यटन के, सामाजिक और आर्थिक विकास के लिए जनकपुर के होबक चाही आ जे के काम करऽ चाही ताहि अनुसार से अपने के नहीं काम कर सकते। एहि विवाद के कारण से अखन तक ला और अपने के एहिमे पैसा विकास बजट अपने के शून्य छै अपने के। ई अपने के 72 के संघ सरकार खारिज करबऽ के सेहो अपने के बात बार बार उठै छै। जी जी जी। तऽ की मतलब कि 2 साल से सेहो काम काज सेहो अहाँके विहीन छै। पहिलका काम सब जे अपने के भेल छै से ऊपर भ्रष्टाचार के सेहो आरोप मतलब आरोप से की छै एहिमे? तऽ अपने के ई कुछ भ्रष्टाचार अथवा भ्रष्टाचार के जे अपने के विवादित जे भेल छै ओ छै अपने जगह पर छै, लेकिन जे अनुरूप अपने के काज होबऽ के चाही अपने के ताहि अनुरूप अपने के ई काज नहि भेल छै। तऽ सरकार जे अपने के संस्था के खारिज के प्रक्रिया सेहो अगाड़ी बढ़ाबे के लेल ई अपने के कऽ देलखिन। तऽ एहिके खारिज केना नहि हो भऽ रहल छै जे अपने के एकर आइने बनि गेल छै। 2055 आइने छै अपने के, नेपाल मंत्री परिषद से अपने के पारित भऽ गेल छै। ई नेपाल सरकार के आइने में छै। एहि कैटेगरी के नेपाल में 3 गो संस्था छै अपने के। अपने के जनकपुर के सबसे गरिमामय संस्था छै एगो, ई संस्थे नहीं ई मंत्रालय छै अपने के। और जनकपुर के एगो धरोहर सेहो छै। जनकपुर के ट्रांसफॉर्मेशन के लेल, चेंज के लेल, विकास के लेल एगो बड़का सहायक सिद्ध भऽ सकै छै ई संस्था भऽ सकै छै। कैलाकि एहि संस्था के बहुत अपने के एकर उपयोगिता छै अपने के। अगर वही ढंग से अनुरूप से ओ जे अपन मीन्स से अपन के एस्टेब्लिश भेल छै वही अगर चले तऽ निश्चित रूप से एक जनकपुर के काया ओहि के माध्यम से पलट सकै छै अपने के। जेना देखल जाय तऽ कहै छै जे ई यहाँ के जनकपुर बेहतर परिषद के काम काज कर्तव्य सब गोटा के अवगत छै बेटा करे जे जाहि प्रकार हरेक बाटो घाटो सौंदर्यकरण पर्यटन प्रबंधन में तकर बाद अहाँ के देखल जाय तऽ भौतिक रूप से संरचना सब में हुनकर ध्यान देबाक चाही, पर्यटक सबके कहै छै ध्यान आकर्षण करबाक लेल। लेकिन ओहि प्रकार से अखन देखल जाय तऽ किछु नहि, 2 साल से जहिया से ई विवादे विवाद भऽ रहल छै ताहि पर सब ई बंदे छै अपने के सेवाग्राही सेहो सब अपने के जे छै से सेवा नहि पाबि रहल छै। अपने कहलियै जे बजट के एकदम न्यून छै जी, जीरो 7-0 छै जी। तऽ आब एकटा चीज कहल जाउ जाहिमे एहि परिषदे भीतर में जे ई जन एहि अपने के एकटा जे बनल जे छै अखन यात्री निवास तऽ कहियो होटल छै, ठीक छै, ई होटल में अपने के जाहि समय में पहिनहु एकटा अथी संस्था सँ अथी कही तऽ ओना अपने की कहल जाय तऽ धार्मिक एकटा अपने के रहऽ वाला आदमी सबके धर्मशाला श्री जकाँ छलै, लेकिन ई VIP अपने के होटल बनि गेलै जी। तऽ ई होटलो बनलै तऽ एहिमे आब अहाँके मतलब एहू में देखल जाय तऽ एक प्रकार से अखन के डेट में एकटा भ्रष्टाचारी कहल जाय ओ चीज के देखल जाय तऽ की छै के वास्तविकता केना एहिमे अपने के धर्मशाला सँ जाहि बेर कहल कि धार्मिक काज सब एहिमे हेतै से से डायरेक्टे VIP hotel भऽ चुकलै। तऽ अपने के जे पहिले जे संचालन रहे अपने के बृहत्तर के द्वारा ही वो अपने के यात्री निवास संचालन रहे। तऽ अपने के की केलकै एकरा घाटा में देखाबे लगलै। अपने घाटा में देखबैत कहै जे मतलब एहिमे पानि चुइ छै, एहिमे समस्या भऽ गेलै, ई बिल्डिंग खराब भऽ गेलै, एहिके अवस्था से। तऽ ई की भेलन जे अपने के हमरा से पूर्व के और सर सीधर सर के पूर्व के जे अध्यक्ष और हमरा से पूर्व के जे कार्यकारी निर्देशक छलाह, हुनके समय में अपने के एहि समय में की केलकै जे बीट भेल छै ओहिके ओ अपने के समझौता भेल छै अपने के। तऽ ओहि समय में अपने के ई समझौता जे भेल छै ओ हमरा नहि बुझाइए जे कि अपने के जाहि तरीका से होबऽ के चाही ताहि तरीका से नहि भेल छै अपने के। तऽ एहिमे अपने अंडर रखिके ओ की कहलकै जे कहै छै जे हम बोलू समझौता एक आदमी से कैली आ ओ समझौता दोसर आदमी से अपने के कऽ देलकै। तऽ ओ अपने के अखन जे छै से फसल छै, अपने के ओ अपने के कानूनी समस्या छै। ओहिमे अपने के ओ जे होबऽके चाही से नहि भेल छै, ओहिमे कुछ है अपने के समस्या देखल गेल छै। अपने के ओ जे बिल्डिंग भेल छै ताहिमे समस्या छै अपने के। अपने अखन के अध्यक्ष के हाल में की देख रहल छै, हुनकर की स्वार्थ छै? देखल जाय तऽ एक रूप से अखन की स्वार्थ अपने के छै? हुनका नजर में छै जे ओ सब दिन एके गो बात कहै छै जे हम 25 महीना से हमहूँ नहि तलब पेने छी। तऽ मेन हुनका इहे समस्या छै कि जे हुनका जे नियुक्ति पत्र देने छै ताहि नियुक्ति पत्र में अपने के हुनका स्पष्ट रूप से तोकल नहि गेल छै अपने के तलब भत्ता की छै केना छै से करके स्पष्ट रूप से नहि तोकल गेल छै। तऽ नहि तोकल गेलाके कारण लेकिन ओ की कहै छथिन जे हमरा अहाँ खुआउ, तलब खुआउ। कर्मचारी सब ऑफिस की कहै छै जे हम अपने के तलब खुआबैके लेल हमरा समस्या नहि है, अपने मंत्रालय से अपने मंत्री परिषद से अपने तलब अपने के बजट छुड़िया के लाओ, कई क के लायल जा, अपने के व्यवस्था अपने खायल जा, चाहे जे अपने के तलब होय सुविधा होय भत्ता होय अपने लेल जा, हमरा सोचे कोनो दिक्कत नहीं छै। आ कर्मचारी तरफ से इहे अपने के अनुरोध छै। हुनकर कथन छै कि नहीं जे हमरा उन्हीं से मिले नहीं मिले, हमरा ऑफिसे दे, तो वो तो कर्मचारी तो नहीं छथिन, वो तो राजनीतिक नीति में आयल छथिन। तो वही में अपने के बजट जे छुड़ियाबै छै अपने के तलब भत्ता में छुड़ियाबै छै, तो वो कर्मचारी सब अपने के मात्रे अपने के खा सकै छै तेहन ढंग के छुड़िया छै। तो हुनकर ओ लेल ओहि बजट में पैसा दिए के हुनकर जे सुविधा है से अपने के दिए के नहीं मिलती। तो नहीं मिले के कारण से इहे द्वंद्व के कारण से मेन हम एहिमे हमरा जे होवे के चाही, हमर जे सुविधा है से हमरा मिले के चाही, इहे मेन स्वार्थ से हुनकर अपने के इहे नहीं मिलला के कारण से अपने के असली द्वंद्व ये से शुरू गेल छै। अपने से पहिने के छलखिन? अपने 3 महीना में अखन एहन अवस्था छायावा भऽ गेलै, 3 महीना मात्र अपने गेला गेलै, एहिसँ पहिने केना रह अपने के छलै चलै छलै? ओ अपना पहिला ओ अपने के जहिया से हुनका नियुक्ति भऽ गेलै ने तही दिन से हुनका विवादे में छै, तहिए से अपने के कर्मचारी सब अपने कार्यकारी निदेशक अपने के समय सब के छलै एहिठाम? हमरा से पहिले अपने के बलराम जी छलन, बलराम ठाकुर जी। बलराम ठाकुर तेसर नियुक्त भऽ कऽ कोनो कार्यकारी जी नहीं, ऊ बरस से अपने के मेन जी छलै, खाली छल। 3 महीना अपने एलियै, 3 महीना से जे छै से अपने ऊपर दबाव बनल जी, दबाव ऊपर पूर्ण रूप से जे छै से हुनकर मांग भऽ गेलै जे एकदम स्वार्थ जकाँ से करऽ लगलखिन जी जी। तो आप की करबै, अहाँ केना कऽ बचाव करबै ई चीज के, केना कऽ मतलब? हमरा ए बात छै अखन के मूल समस्या कर्मचारी सबके तलब, हमर पहिलो प्राथमिकता कर्मचारी सबके तलब खुआबे के, और तलब अगर खाला के बाद में हम आवे वाला दिन में अगर एहिमे विकास बजट केना होय, एहि के जनप्रतिनिधि सबसे होय, मंत्री से होय, मंत्रालय से होय, योजना आयोग से होय, अपने के एहिमे हम सब पहल कऽ के और एहिमे विकास बजट केना थपायल जाय ओहि अनुरूप काम कऽ के हमसब ओहि ढंग के अपने के एगो प्लान बना के योजना बना के अगाडि बढ़बै। हमरा सबके प्लान छै, गोल्स छै, ऑब्जेक्टिव छै, ओहि अनुरूप हमसब अहाँके अगाडि बढ़बै। एते विश्वस्त छी हम कि हम अपने के निश्चित रूप से एहि के अहाँके इकोनॉमिक ट्रांसफॉर्मेशन, आर्थिक, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक ओहि के अहाँके हम अहाँके बचाबे के लेल और नीक से नीक पर्यटकीय स्थल बनाबे के लेल ओहिमे हमर अहाँके महत्वपूर्ण भूमिका रहतै आ हम करबै अपने के। कोना करबै? आब अखन अहाँ सबके एतेक बड़का ओसरी लागल अगर छै अपने के कर्मचारी सबके ठीके छै, अपने के ई कृत्य मुद्दा भऽ गेलै, कृत्य अपने के तऽ जलसाजी भेला के से ई हो गेल अखन के लेल तिनका कुछ समस्या छै। एकर बाद में अगर तलब भत्ता कर्मचारी अगर खा लै छै तऽ हुनका सबके मन शान्त होतै, तकर बाद में हमरा सबके दिमाग विकास पर जेतै। अध्यक्ष की करबै अहाँके कृत्य अगर जे हस्ताक्षर भेल छै आ अहाँके जानकारिए नहि छै कहि रहल छियै, आ लेकिन साइन अही के छै कि अहाँ कहि रहल छियै जे हम नहि छियै, एहि निकाय आब की करबै यदि जे हुनका मांग अगर कहै छै कोनो भी ठाममे जे अहाँके मतलब एहिठाम अदालत छै, जिला प्रहरी कार्यालय छै, ओहि ठामसँ अगर यदि जे हुनका कोनो प्रकारके एहन यदि जे एहन जलसादी काज करऽवला के अगर सजाय नहि भेटलै तो ओ एकटा दुर्भाग्यके बात छै कि ओहिठिना आबि कऽ अहाँके काज मतलब फेर एहिमे कोइ की करबै आब अहाँ की? तऽ हमरा अगर एहिमे नहि हेतै अपने के अखन नहि हेतै, जिला प्रहरी कार्यालय से नहि होतै तऽ ऊँच अदालत में अपने के हम जेबै, आ ऊँचो अदालत से नहि होतै हम सुप्रीम कोर्ट तक जेबै। हम एते विश्वास छी, 100% श्योर छी कि हम नहि केने छी तऽ नहि केने छी अपने के। और ई जलसादी जे केने छै तकरा के केहन सजाय के मांग अपने केने छै? जे आइन और कानून में जे फौजदारी आइन 74 के अनुसार सरकारी वकील ऑलरेडी अपने के सिफारिश कऽ देने छै, 74(5)(2) के अनुसार कार्रवाई करे के लेल 7 वर्ष तक लग अपने के जेल भऽ सकै छै। और एहिमे अपने के साबित भऽ जेतै तऽ 7 वर्ष तक लग अपने के जेल के प्रावधान सेहो छै और हुनका जुर्माना सेहो भरऽ पड़तै। एहिमे तेहन प्रकार के अखन तक कोनो भूमिके नहि खेल रहल छै। अखन तऽ अपने छी निवेदन जना जे पेश कऽ देने, तऽ कहाँ सुनवाई अखन तक भऽ रहल? तऽ अखन हमरा अपने के एसपी साहेब हमरा टाल टूल कहि रहल छै। कथी कहैए? कहै छी कि ठिकै छ, म भेजिदिएको छु, त्यहाँ भेजिदिएको छु, चेक जाँचमा भेजिदिएको छु, टेकुमा भेजिदिएको छु तपाईँको सिग्नेचर, उहाँको सिग्नेचर र त्यहाँबाट आएपछि हामी उहाँलाई कानुन कारवाही गरौँला। अब कर्ता कि नहि कर्ता से हमरा केना बुझाइए? विश्वास तऽ अहाँ केना छै जे अब हमरा कानुन पर तऽ भरोसा छै। कतौ राजनीतिक अपन राजनीतिक हमरा लागि रहल है अपने के भऽ सकै छै, फिर भी हमरा कानुन पर भरोसा छै और ये के जे निकाय है पे भरोसा छै कि पक्षमे, हमरा पक्षमे अपने के ई समाचार औतै, हमरा पक्षमे अपने के ई हेतै आ ई कृत्य साबित भऽ होतै। अगर नहि होके तऽ ऐसे ऊपर का निकाय हम अपने के अन्तो अन्त लग हम अपने के नहि छोड़बै, कियाकि हम पूर्ण विश्वस्त छी तऽ हम केना छोड़ेके सवाल नहि। ई 3 महिनामे कतेक दिन तक अहाँके वृत्त परिषद के जे अध्यक्ष छथिन शीतल शाहजी, कते दिन तक एलखिन अहाँके ऑफिसमे? ऑफिसमे तऽ अखन 1.5 महिना से आबे नहि रहल छथिन। 1.5 महिना पहिने अबै छथिन, हुनकर केहन छलनि हाव भाव, केहन बात करके शैली, कर्मचारी सब अहाँसँ केहन? कर्मचारी से हुनका हमेशा द्वंद्व होइ छलै। एक दिन की केलनि जे दर्ता चलानी ओ अपने ऑफिस के दर्ता करै छथि, चलानी दर्ता सब अपने ऑफिसमे राखि लेने छै। हमरा रूममे के, हमरा निर्देशक के रूममे के अपने के एगो अपने के लैपटॉप कम्प्यूटर जे छै से कम्प्यूटर और फोटोकॉपी मशीन सब अपना रूममे राखि लेने छथिन और दर्ता चलानी सेहो अपने के रखि लेने छै। तऽ प्रशासकीय प्रमुखके ओहि हिसाबसँ तऽ हमर ओहिके दायित्व बनै छै कि की करैके, केना ऑफिस मैनेजमेंट करैके छै। तऽ ओ की होइ छै ने, हरमे हस्तक्षेप करै छलखिन। इहे अपनेके समस्याके कारण छै। हुनका आबै छलखिन तऽ खाली कर्मचारी सबके रजिस्टरो अपनेके गायब कऽ देलखिन, ई रजिस्टर लगा देलखिन तऽ ठीक है, ओ बढ़िआँ बात छै, ओ लगलके नीके बात छै। तऽ ओहिसँ पहिलेके जे रजिस्टर छलियै से हम अख्तियारमे भेज देने छी। अख्तियारके फोन केली तऽ कहै छै अख्तियार होइन, मैले लगेकै छैन। आ हुनका हाजिरी गायब करऽके ओ कि बेसी दिन भऽ जेतै, 3 महिना ज्यादा भऽ जेतै तऽ कर्मचारी सबके हटाबैमे हमरा सजिलो होइत, ताहि दुआरे अपने हँ, कर्मचारीके हटेबाक लेल जी हमरा से सही होतै। हमरा ये लागि रहलै कि हुनकर इहे उद्देश्य छलै कि कर्मचारीके, कैलाकि कर्मचारी सब एकदम धक्का मुक्की करैके लेल एकदम भीतर जाके अपनेके बार बार हुनका से जुझै छलखिन हेँ। अखन जेना एतेक बात ई समग्र भेल छै, जेना अहाँके जनकपुर अखन परिषद जे छै से एकटा धार्मिके काजके लेल आ एहिमे हरेक चीजमे जे एहिठामके स्थानीय सरकार हो या प्रदेश सरकार सबके समन्वय हरेक चीजमे होइ छै। अखन एतेक बात जे अपनेके फस्टा गेलै, चारू भर अखन ओपन भऽ चुकल छै, तऽ एहिमे केहन अखन अपनेके समन्वय भऽ रहल छै? एतऽ प्रदेश अखन स्थानीय सरकार से होइ तऽ हुनका सबसँ केहन अखन भऽ रहल? अखन कोनो नहि समन्वय भऽ रहल छै। समन्वय करैके छै वास्तवमे ई संस्थाके, एहिके जनप्रतिनिधि के साथ साथ प्रदेश सरकार, स्थानीय सरकार, नागरिक समाज, पत्रकार सबसे समन्वय कऽ के। ई संस्था वास्तवमे एगो गरिमामय संस्था छै। ई संस्था असफल होइके मतलब जनकपुर और धनुषाके, ई मधेशेके एहिके जनप्रतिनिधि, बड़े बड़े नेता सब, सब पार्टीके नेता सब असफल भऽ गेला से साबित भऽ जेतै। एहिके नागरिक समाज असफल छै से साबित भऽ जेतै। एहिके पत्रकार असफल छै से। अहाँ संस्थाके नहि बचाबे सकली तऽ कमसँ कम ओहिमे भूमिका तऽ खेलऽ पड़तै, ओहिमे कम कोर्डिनेशन तऽ करैके चाही, अपनो दायित्व तऽ होबऽके चाही। से सब नहि मतलब नहि रखै छथिन। तऽ ई अपनेके कमी हम देखलियै। अखन तऽ ऑफिस उलझल छै अपनेके विवादमे, ओहिके कारण से अखन जे कोर्डिनेशन होबऽके चाही ऑर्गेनाइजेशन सबसे कोर्डिनेशन के कोनो तरफसँ कोनो सहज जी नहि, जी नहि, कोनो सहायता नहि नहि एलै अपनेके, कोनो नहि, कोनो केन्द्र सरकार। केन्द्र सरकार तऽ अपनेके करि रहल छै पहल। प्रदेश सरकार, स्थानीय सरकार, नागरिक समाज, पत्रकार, जनप्रतिनिधि सबसे कोनो अपनेके समन्वय नहि छै। अखन किछो नहि? जी नहि, जीरो छै अपनेके। तऽ आब केना कऽ कऽ ई चीजके के सारा नागरिक समाज, के पत्रकार, यहाँ के जनप्रतिनिधि स्थानीय सरकार, प्रदेश सरकार और जते भी जनकपुर के हित में काज होवे के चाही, जनकपुर के विकास होवे के चाही, जनकपुर के एगो काया पलट होवे के चाही, जनकपुर के टूरिज्म सेंटर के विकास होवे के चाही, एहि सम्बन्ध में अगर जिनका जे सब धारणा रखै छथिन, विश्वास रखै छथिन, हुनका सबसे हम अपील करै छी कि अपने कम से कम एहि संस्था के बचा दिअ और एहिमे केना अपने के की योगदान होतै से अपना अपना तरफ से कंट्रीब्यूशन कऽ दिअ। एहिके जते युवा क्लब सब छै जनकपुर में, इहो एगो समस्या छै अपने के क्लब युवा शक्ति जे होइ छै एगो समाज के संवाहक होइ छै, अपने के परिवर्तन के संवाहक से होइ छै। सिर्फ एगो दसवीं में आके एक महीना आके वो अपने के जश्न मना देलक, समाप्त भऽ गेल। युवा वही के लेल तऽ नहि छै। 150 गो युवा क्लब छै। हम सोचने रही अपने के सारा युवा क्लब से कोऑर्डिनेशन कऽ के पहले सफाई अभियान करब, से हम दिमाग में प्लान योजना बनेने रही। सबसे अपने के सब अध्यक्ष से मिल के एगो एगो क्लब बनेती, जते युवा क्लब मिल के एगो बनेती, या तब सब में से 10-10 एगो मात्र लीती और अपने के बैठती। हम अपने के एहिके लेल केना एहिके विकास करी, केना एहिके पर्यटकीय विकास करी, एहिके लेल हम अपने के योजना बनेने छली। लेकिन ई एहन खसनाइ फसलै एहिमे तऽ आब एहिमे से ओ एहिके उबरिए नहि रहल छी तऽ अपने के आगाड़ी की सोचबै अपने। अबे जे केना कऽ अहाँ 18 महीना से एहिठाम कार्यकारी निदेशक बेगर ई विहीन छलै जी ई संस्था, बेटा सरकारी कार्यालय जी के रूप में ओ छै, सरकारी कार्यालय मानी, तऽ ओहिमे केना कऽ आँट कऽ देली जे आबऽ के, जब एतेक ओसी लागल छलै, एतेक एहिसँ पहिनहु विवादित ठाउँ छलै, सुनै छलै बारम्बार जे शीतल साजी आगे ओहिठाम पत्रकार सम्मेलन करे कि हमरा कर्मचारी आबऽ नहि दैया, गीता रोक सेहो लागल गेल जी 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 पत्रकार सम्मेलन से भेल जी। तऽ ओहिमे बात एतेक विवादित ठाउँ में एकटा कोन एकटा सोच के साथ जे छै से हम एहिमे अपने के हमरा आबे के उद्देश्य छलै, हम अपने के टीचर लाइन से छल, विद्यार्थी सबसे हमेशा सीखी छलै, सिखबै छलियै कि विकास केना कयल जाय। तब हम सोचली जे हमरा एगो अवसर एगो मिल रहल है, अपने के विज्ञापन निकल, विज्ञापन में अपने के हम ओहिमे भरली, ओहिके लेल हम अपने के काबिल भेली, ओहिमे हम ओहि अनुसार के अपने के सिलेक्शन भेल। हमर उद्देश्य जे जनकपुर में हम कुछ करे चाहै छी और हमर इंडिया में लिंक है कुछ सांसद सबसे, तो हम वही सांसद सबसे और इंडिया के राजदूत सबसे कुछ जोड़ के अइया हम कुछ बढ़िया कऽ सकै छी, से हमरा पूर्ण भरोसा छल। तऽ मेन बात हमरा इंडिया से हमरा कॉपरेट भऽ जाय, तऽ हमरा इकोनॉमिक सपोर्ट भऽ जाय, तऽ वहाँ से हमरा एहिके विभिन्न ऑर्गेनाइजेशन सब छै ओकरा सबसे हमरा अहाँके आर्थिक एहिके प्रोजेक्ट सब बना के अगर देबै तऽ हमरा मदद करता। आ हम अगाड़ी बढ़ेने छी ओहिके प्रक्रिया के कुछ बनेने छलियै अपने के अगाड़ी, कुछ पहलो कैलियै अपने के। तऽ ई सब पूरे सकारात्मक भेला के बाद में हमर विजन छल कि हम आबे वाला दिन में हम चुनाव सेहो लड़ी, हम राजनीतिक हिसाब से हम दलित एगो कार्यकर्ता सेहो छली। तऽ हम देखली एगो अवसर हमरा मिल रहल है, एगो जनकपुर में करे के लेल सेहो मौका मिल रहल है, एगो हमरा लेल एगो बड़का पदो छै, नेम फेम दुनू होयत, और अगर हम एहिमे कुछ कऽ दै छी तऽ एगो हमरा एगो काम भऽ जेतै कि हम बुझि छी वास्तव में हम एगो कुछ कंट्रीब्यूशन कऽ देली। यही उद्देश्य से हम अपने के बुझली कि ठीक है चैलेंज तो है। हम तो शुरू में बुझली हमरा कि मतलब ये कहिए ने डूबती नैया के खेवैया भेली हम अपने के, लेकिन ओकरा ठीक है फिर भी साहस करे पड़ै छै, खौफ सस्टेंस लाइफ, जब तक साहस तब तक आस करे पड़ै छै अपने के। तऽ हम ई बुझली कि हम हमरा में वो अपने के अदम्य साहस है, हमरा में अहाँके आत्मविश्वास छै, हम कऽ के देखा देबै और जे नहीं कहीं कोई से कऽ के देखा देबै। अगर शांति तरीका से बढ़िया से ऑफिस अगर रनिंग कलकै तो हम अपने कऽ के देखा देबै, हमरा भरोसा के कारण हम ओहिमे अपने के अयली आ ओहन ढंग के परिस्थिति के सामना करे जबै अपने के, ते एहि के कारण से हम अपने के में प्रवेश के। एकटा एहि चीज पर कहलियै जे पेशेंस सबसँ बड़का एकटा जरूरी छै। तऽ पेशेंस के अनुसार से एकटा चीज अपने शिक्षक सेहो कहने टीचर पेशासँ एहि प्रकारसँ जे जखन जे बात एलै तऽ अपने के जे शीतल साह जी छथिन जहाँ नाम जी फेसबुक में गारि देने छथिन जी जी, तऽ ई अहाँ सबके केना छै? ई सब वास्तव में ई जे कर्मचारी जे ठाम के एकटा पदाधिकारी व्यक्ति भेलखिन जे जनकपुर अहाँके बेहतर परिषद के एकटा अध्यक्ष छथिन, आ अध्यक्ष भऽ कऽ जथा नाम अहाँके सोशल मीडिया सबमे गारि देनाइ ओहि तरीका से, तऽ ओ सब की मतलब प्रश्न पारऽ चाहलखिन ओ? आब एहि जे की हेतै जे मतलब हम केकरो ऊपर अथी करै छी तऽ हमही की छी से हम देखाबै छी अपनेके, कैलाकि बोली के जे face is the index of mind, व्यक्ति अपना बोली से और चेहरा से ही चिन्हा जाता है, मतलब चिन्हल जाइ छै अपनेके। तऽ ओहि ढङ्गके जे बिहेव करै छै तऽ भीतरके हुनका आक्रोश छै अपनेके, तऽ ओहिके चलते जे सपोर्टेड नहि भऽ रहल छै हुनकर अपने बिहेवके कारण से, जे हुनका भीतरमे जे एगो दम छै, घमण्ड छै जे नहि हम ही सब कुछ छी, हम ही सबसे नीक छी, ओहिके कारण से हुनका अपनेके एहि ढङ्गके परिस्थिति छै। और ओ तऽ कतै ओ उचित नहि छै किनको हम गाली दऽ देबै किनको सबमे। हमरो साथ ओ एहन ढङ्गके फोन बजेने, लेकिन हमरा पास रिकॉर्ड नहीं है, हमरो पास ओही ढङ्ग से सब प्रयोग कयने छथिन, लेकिन हम ओही दिन से हमरा आक्रोश रहलै जे दिन से हमरा ओहि ढङ्गके शब्दके हमरा फोनमे हमरा सम्बोधन करने छै, नहि तऽ ओ शब्द हम अपनेके अगर रहिती रिकॉर्ड कयने तऽ अपनेके देखतियै कि दुनिया अपनेके हुनके गाली दीती अपनेके केहन ढङ्गके शब्द प्रयोग करने छै। आब केना कऽ एकरा पसाव करी, जेना मठ मंदिर सब छै अपने के अखन पूरी जे छै से पूर्ण रूपसँ अवस्था मठ मंदिर सबके खराब हो चुकल छै, ताल तलिया सब भरल ई जनकपुर धाम छै जे ओ सब आगे संरक्षण संवर्धन करबाक जिम्मेवारी दायित्व जे छै जनकपुर बेहतर परिषद के छै। तऽ आब एहि चीज सब पर अहाँके के छै आगामी मतलब योजना? योजना हमरा सबके ई प्लान छै कि एहिके बादमे हमसब अपनेके सरकार, एहिके स्थानीय सरकार, प्रदेश सरकार, एहिके जते भी नागरिक समाज है सबसे अपनेके कोऑर्डिनेशन कऽ के और एगो वेल प्लान मैनेज ग्रुप योजना बना के बनल छै, ऑलरेडी बनल छै, ओहिके अनुरूप हमरा सबके काम करैके छै अपनेके, केना एकरा विकास कयल जाय, केना अगाड़ी बढ़ायल जाय, ओ सारा अपनेके बनि गेल छै। हम बना ओ अपनेके वेल प्लान अपनेके बनल छै। अपनेके मेन अपनेके ओकरा फंक्शनिंग करैके बात छै, तऽ फंक्शनिंग अखन नहि भेलै लेकिन होतै अपने जरूर। की कहऽ चाहबै आब लास्ट में कार्यक्रम के अपना सबसे आयल छै, की कहऽ चाहबै? हम इहे कहऽ चाहबै कि एहिके जे निकाय छै, एहिके कानून छै, एहिके प्रहरी निकाय छै, हुनका सब पर भरोसा छै, और एहि जे अखन कृत्य भेलैया ओहिमे दूध के दूध और पानी के पानी होबऽ के चाही, और हम न्याय के अपने के ढोका घट गचने छियै, हमरा न्याय मिलऽ के चाही। अगर नहीं न्याय मिलतै तऽ ठीक है, हमरा सबके बादमे अपने के हमरा सबके जन प्रदर्शन करे पड़े, हमरा सबके पूरा नेपाल के दलित उतारे पड़े, हम उतारबै, और एहिके हम अपना लेल अपने के एहिके बृहत्तर के बचाबे के लेल और खुद के अपने के एहिके जे दोषी छै हुनका ऊपर कार्रवाई होबऽ के चाही, से हम अपने के और एहिके प्रहरी प्रशासन के हम सेहो कहि रहल छी कि अपने सब एहिमे स्वतंत्र और निष्पक्ष भऽ के कोनो पार्टी और कोनो व्यक्ति के प्रभाव में नहीं आके हमरा अपने के न्याय जरूर करू। अगर न्याय अगर नहीं मिलतै तऽ हम आगाही के ढोका ढकढकबै और जे एहिमे संलग्नता रहतै हुनका सब पर मुद्दा देबै, और निश्चित बाद में हुनको सबके पछतावा होतै कि हम सब गलत रिपोर्टिंग कैलियै, तेकर परिणाम भेलैया जे हुनको सबके बिहान जेल में नहीं जाय पड़तै, तेहन ढंग के नहीं होय, से हम अपने के हम अपील करै छी। बहुत धन्यवाद देबऽ चाहब अपने के। हम सब बैजनाथ पासवान जी संगे बातचीत केलहुँ, धन्यवाद देबऽ चाहब ने। हिनकर बात जे छै से निकाय तक पुगे की से ओहिठाम के अवस्था अखन से ओहि पर जे संबंधित निकाय सबके ध्यान पुगनि, आ हिनकर बात अपने सबके कतेक संतुष्टि भेलै जे छै से ओहि मार्फत कमेंट के मार्फत अपने सब जानकारी अवश्य करेटा करब। अखन भी कार्यक्रम से विदा ले, नमस्कार।